सब यादगार रहना चाहिए ना। जय मिथिला, जय मैथिली। स्वागत यऽ हमर यूट्यूब चैनल सुषमा ब्लॉग बिहारमे। केहन छी अहाँ सब गोटा? आओर आइ छी खरना, आओर खरनाके एतऽ देखियौ माँ एतऽ रोटी बना रहल यऽ आओर खीर बना लेलक यऽ भाभी। तऽ देख लियौ, बगलमे सब कुछ मकान मालिक जे यऽ हमर, ओकरे कतऽ भए रहल यऽ, मतलब छठि ओकरे रूममे हमसब कए रहल छी सारा पूजाके व्यवस्था। तऽ देखियौ, माँ सब एतऽ खरनाके तैयारी कए रहल यऽ। अहाँ सब गोटा कतऽ कोना होइए खरना, तऽ कमेंट कए कऽ बतायब। हमरा कतऽ तऽ एहने होइए। खीर आओर रोटी आओर केलाके भोग लागैए। जाएटा सूपके हिसाबसँ तएटा भोग लागैए आओर तएटा दिया जलैए। तकर बाद खरना कयल जाइए। जे उपसिया सब छै, भरि दिन उपास छै, ओकरा खाय पड़ै छै, ओ खाइ छै, ओ खीर तीर जे भी होइ छै। तऽ अहाँ सब गोटाके तऽ केना होइए खरना, तऽ कमेंट कए कऽ बतायब। आओर छठि मैयासँ सबसँ कामना करै छी जे सबके नीक राखै, अहाँ सब गोटाके नीक राखै। तऽ अहाँ सबके वीडियो केहन लागल, तऽ हमरा जरूर बतायब कमेंट कए कऽ। तऽ सबके, अहाँ सब गोटाके बढ़िआँ राखै छठि मैया। तऽ एतऽ देख सकै छियै, सारा व्यवस्था सब कुछ भए गेल यऽ आओर माँ सब एतऽ पूजा कए रहल यऽ, खरनाके भोग लगा रहल यऽ। एतऽ जे यऽ हम खड़ा छी, तऽ एहिठाम हम देख रहल छी कोना कोना भए रहल छै। ओना तऽ हमरा मुश्किल यऽ ई सब करना, हम नहि कए सकै छी। बाँकी आब जे छठि मैया करब।